जीजाजी यौ। हाँ हाँ। यौ कतऽ लेट लगा देलियै अहाँ आइ? एक चौक पर चाय पी रहल छी। है जल्दी आउ ने महाराज, नहि तऽ अहाँके इंतजार करि रहल छी। अहाँ कतऽ रहल छी यौ? आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। जल्दी आउ, जल्दी आउ। एक खिल्ली पान हमरो लए लऽ लेब। ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ ठीक छै, राखै छी। ठीक है ना। ठीक छै। सुनू ने, कहलहुँ किनकर फोन रहे? जीजाजी आबि रहल छथिन। जीजाजी? हाँ हाँ, ढोराईपुर वाला जीजाजी नहि छै। तऽ हम की जाना गेलियै, हम तऽ आइ तक देखबे नहि केलियै। ए आइ एबे खेलखिन हन ओतऽ से, लुधियाना से। उएह आबि रहल छथिन अहाँके भेंट तऽ करे। हमरा बियाहमे किया नहि गेलखिन? बियाहमे नहि ने छलै, ओ फैक्ट्री चलबै है कन कपड़ाके, तऽ ओतहि छलखिन। की करबै, आबै है कन जीजाजी, अहेँके मुँह देखै लए आबै है कन, बुझलू? अहाँ ओरिया के रहब। हाँ, आ जब तक जीजाजी कुछ देत नहीं मुँह देखाय, तब तक मुँह नहीं देखायब अहाँ। बड़ छथिन हमरा? हाँ। हाँ, मुँह झाँपी। हाँ हाँ हाँ, मुँह झाँपि के राखब। जीजाजी जे घड़ी नहि आबै वाला है कन, कहलकै पान खेलू है या विदा भेलू। चौक पर छलै, अपने चौक पर छलै ना। ठीक छै। की सब बात करबै? अरे जे जे पूछतै जीजाजी ओ सब बतेबै। हाँ, बुझलियै? दीदी के बारे में पूछबै ने। आहा, आउ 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 आउ। देखियौ, अहेँके इंतजार करि रहल छलहुँ आइ। अहाँ कतऽ लेट लगा दै छियै यौ? नहीं बुझै छियै, अरे रास्ता पेरा है, गांव घर के लोग सब मिल गेलै आय तऽ सब तऽ सले सब लगतै ने। आउ आउ आउ। आहा। आउ आउ, अपने बैसियौ, बैसियौ ओहि कटा। बाप रे बाप। देखै छियै। आयो सरोजनी तऽ एकदम घूंघट तानि कऽ बैठल छथुन आय। हे, खुशी रहू, खुशी रहू आय। जा, हमहूँ बिसरि गेलियै गोर लगनाइ। गोर लागै छी, गोर लागै छी, आशीर्वाद सब दिन दियौ। के यहाँ शरारती छी, सब दिन के शरारती छी अहाँ। यौ, ककरा पर शरारती छियै सेहो पता है? अहें पर न यौ, आँय? बड़ जीजा रहै तऽ ओहिना जे साला सब जे दुलार छिड़ियबै है, नहि हे, अहाँ से हम बड्ड नाराज छी, बड्ड नाराज नाराज छी? छी। अहाँ बियाह में नहि एलियै आइ। जा, अरे हम तऽ जे है मांगने रहिए फैक्ट्री में छुट्टी, लेकिन फैक्ट्री मालिक जे छुट्टी नहीं देलखुन। कहलकै जे काम के वजन इतना माथा पर पड़ गया है जे आपको छुट्टी नहीं मिलेगा। अहाँके पता है, हमरा ससुराल में सब पूछै छलखिन आँय, दुनू जीजाजी छलखिन ओतऽ वाला। हाँ हाँ। ओ सब गेल छलखिन। हम कहलियै हमरा 3 गो है, तऽ कहलकै 3 गो कहाँ देखै छी यौ नमहान। कहने जरूर होत, सही बात। खोजे है लोग सब ना, खोजैत छलै। रिश्तेदार सब खोजने होत। कहलियै बाहरे में है कल लुधियाना में। अरे लुधियाना में जे है। हाँ, एक मिनट, एक मिनट, की कहै छी? की? हाँ। जीजाजी एलखिन हन तऽ जाउ ने चौक पर से कनि मीट आर लऽ कऽ आउ ने। ना, जीजाजी एलखिन, कनि गप सड़क्का चलतै, तकर बाद ने कोनो बात हेतै। तऽ बनबो करतै। हमरा बारे में कहै छथुन की? हाँ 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 हाँ, कहै छथिन कि से जीजाजी एलखिन, कनि चौक पर जाउ, नाश्ता आरके व्यवस्था कऽ दियौ। से तऽ हेबे करतै, हेबे करतै। लुधियाना में जे है ब्लाउज फैक्ट्री में हम ही ने सब ब्लाउज में बटन लगबै छियै। जतेक आदमी पेरै है, सब ब्लाउज के बटन हम ही लगबै छियै। आयो जीजाजी, तऽ ओतै से कपड़ा पार्सल होय की? अरे बा, तेरे नाम फिल्म में जे हीरोनी पेर के जे में काज केने है, हाँ हाँ, ब्लाउज के बटन हम ही लगेने छियै। ओ अहें लगेने छियै? बाप रे बाप। मैंने प्यार तऽ किया बड फिल्म जे नीक देखने अथी होबै, छथिन। हाँ हाँ, ओकर बटन हम ही लगेने छियै। सुनियौ ने। अरे तोरी के, ब्लाउज में बटन लगबै छथिन तऽ हमरो दूगो ब्लाउज के बटन टूटल छै। देखियौ, अहाँ से केहन बढ़िया मजाक करे लगले, देखियौ। आइए हम आब किया यहाँ के लगा दे ब्लाउज के बटन? आब तऽ लगावे वाला जे खुद तैयार भऽ गेल खून। हुनका सब बटन नहि लागै छै, ताहि दुआरे जीजाजी अहें लगा देबै। आब अहाँ एलू, आब चौक पर से हम आबै छी कनि समोसा सबके व्यवस्था केने। हाँ ठीक है, ठीक है, जाओ जाओ जाओ, आ जल्दी आओ। आ कहलू कुछ खेबो करबै? आँय? कुछ खेबै? हाँ यौ। कथी कहू ने, अहाँ मुंह खोल के खाली कहू ने। साला जी, हमरा तऽ विचार छलै कि सरोजनी के हाथ के अरिया खस्सी के जे मीठ बनतै, एह, बड़ा नीक जकाँ खैतो मीठा भात। हाँ। और यह खस्सी वाला मीट यौ। हाँ, बधिया वाला जे खस्सी होइए तकर मांस हमरा नहि नीक लगैया। अच्छा। ताहि अच्छा। दुआरे अरिया खस्सी के जे हेतै तऽ लऽ लेब 3 पौआ, नहि तऽ 1 किलो। ए, अहाँ दुनू गोरा बतियाओ, हम झट सीन गेलू आ पट सीन एलू। आबै छी तुरते। हाँ, तुरते जाउ। आबै छी, जाइ छी कनी। अहाँ जीजाजी लग बैसल रहू, अहाँ बतियाओ, ताले हप गप करू। जल्दी। बुझलियै? हाँ हाँ, रे, ही, ही, रे, जे करे के से करू। ठीक छै, नाश्ता हाँ। लऽ कऽ जल्दी आयब। अपन जीजाजी छथिन ने, हाँ, पराया नहि बुझबै अहाँ। बेहिचक बाजू। जाइ छी जीजा, जाइ छी। ठीक है, जल्दी आओ। सरोजनी जी। बोलू ने जीजाजी। अरे, ई बंठा दूल्हा यहाँ के पसंद है कि नहीं? पसन्द छै तब तऽ बियाह केलियै ने। बाप रे रे, यहाँ के तो चाहिए हमरा सन के दूल्हा जे हट्ठा कट्ठा या उल्लू के पट्ठा नहीं थे आय। अहाँसँ जे हम बियाह करती तऽ फेर हमर दीदी केना रहथिन? से तो बात है का। खाय की करबै, बेचारा बंठा है तऽ की भऽ गेलै, हाइट पर नहि जायब, कियाकि छोट जे मिरचाइ अपने जे खेबै तऽ मुँह के भकभकाइए दै है। दूर जा। तऽ सरोजनी जी। हाँ, बोलथिन। रे, एलहुँ हँ तऽ कुछ खान पान के व्यवस्था करब कि ठुसकी मारि कऽ बैठल छी आँय? गेलखिन हन ने हिनकर साला जी, तऽ ओ लऽ कऽ एबे करथिन ने। हाँ, से तऽ गेलखुन हन, तब तक जे है मसाला उसाला तैयार कऽ कऽ रखियौ, प्याज काटि कऽ रखियौ आ अहीँके हाथके चाहै छी कि जे मीट आ भात खैतहुँ। हम कोना बनेबै? आइ तऽ हमर चोठा। देखियौ देखियौ, आबि गेलियै। अरे लिअ, जल्दी सन जल्दी सन बनाउ। ये जल्दी से धोउ ये। देखै छियै, टपकै है अखन तक, देखै छियै। आहा हा हा हा। साइड में, साइड में धरू, राख। धरू। नीचा राखू ने। बर्तन लाउ ने। मटन दियौ, मटन दियौ। राखू। हाँ। पहिले बटवा हमरा आने दे कतौ से। लिअ। कतौ रखलकै बटवा? नीक जकाँ जे है सरोजनी धोबै एकरा 2-3 पानि से। चलू ने। बुझलियै? जीजाजी के ने हमरा आउ। देखा देम धोने। आउ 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 आउ, कनि अरे गाड़ी केने के गेलू? गाड़ी के साइड में लगा दै छै यौ। अलियो, एहिमे धोअब। देखो देखो। साइड में लगाउ ने जीजाजी। चलो, ठीक है, आओ आओ। अरे आओ। एन्ने एन्ने लगाउ ने। नहीं नहीं, ठीक है, ठीक है। एन्ने पर्दा के इहो कात लगा सकै छी नहीं। अहाँ। ठीक है। हाँ हाँ। एतऽ धो लेथिन, हाँ। हे। आई। अच्छा, तऽ अहाँ सब एने करू, हम एने प्याज त्याज के हम व्यवस्था करू। हाँ हाँ। हाँ, हाँ। मसाला के तैयारी करू आ प्याज के कतरू। हम तुरते जाइ छी। बाप रे बाप, अहाँ धुआ देबै तऽ हाँ। नीक से। हम लव लोग तैयार कनिया भेली, हमरा नहि बुझाबै छै। केना देखा देथिन ने, केना धोएबै? बे देखियौ अहाँ, ये ई केहन बात अहाँ करै छियै? लुरि अहाँके माय बाप नहि सिखेलक आँय? माय बाप तऽ सिखेने छै, लेकिन ननदोस के कोन बात के? ननदोस छी आ तब नहि सिखा देबै? सभटा सिखा देब, बुझलहुँ कि नहि? सैं संगे केना हाँ हाँ ही ही करे, ओहो बात हम सिखा देब। धुर जा। आँय, हे एना कऽ कऽ राखू बाटीमे आ पन्नी के हे एना कऽ फाड़ि दियौ, बुझलियै? एना कऽ फाड़ि दियौ आ फाड़ि कऽ जे बाहर निकालि दियौ, भेलै? आ एहिमे डालि दियौ पानि आ एना एना कऽ कऽ आ बूटी सब निकालि कऽ एहिमे डालि दियौ, भऽ गेलै धोनाइ। एहिमे कऽ देबै कि ओहिमे? लाउ ने, इएहमे धो लिअ, एहिमे कोन बात है? लिउ, एहिमे कन दऽ दियौ पानि। हाँ यौ, रे भगवान हमरा सब चीजके लूटि देने है ये, बुझलखिन? आइ हमरा बता दिअ ने तऽ हम दोसर मीठे दिन नहि। बनेबै। घोंघा से हम फोड़ि लै छियै, कोकरा से मारि लै छियै, गरई माछके से सब्जी बना लै छियै, तऽ मीठ कोन बड़का बात आँय? आरो पानि दियौ, आरो दियौ फैल से। हाँ, और दियौ, और दियौ, बस बस, ज्यादा नहीं दियौ। नहीं, एहिमे जे है मीठ जे है अपनेके जे है। अहाँ केना सिखलियै? बुझियौ रे, हमरा सबके माय बाबू जे बनाबै छलखुन ने। माय बाबू ने, अहाँके बहिन सिखा देलक। देखियौ देखियौ देखियौ, फेर मजाक नहि करू ये सरोजनी जी, मजाक नहि करू। आय अहाँ नहि तऽ सब- फेर हम जे है मजाक करे लगब तऽ फेर आगे पीछे वाला जते होतै अहाँके रिश्तेदार सबके हम जे है उकटि कऽ रहि के राखि देब। तब दीदी सब केना छथिन? आय दीदी चलि ठीक है। गेलखिन। ठीक है। बकरी के जे है मन खराब भऽ गेल छलै, बुझलियै? ओकरा जे बियाहमे जखनी हम एलियै आ बिदागरी होकर चलि गेलखिन। दीदीके कहलियनि चौठारी तक रहू तऽ नहि रहलखिन। अहाँ बियाहमे किया नहि एलियै? नहि बुझै छियै? अरे केकरो अंदरमे काज करै छै तऽ देथिन ओ हमरा छुट्टी तब ने हम एबै। हँ। आँय? बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, अहाँके बहिन नहि आबऽ देलक ने। आइए बड़ा यहाँ रसीला रसीला बात बाजि रहली हन। आँय? हम कहाँ किछु बाजै छी अहाँके? नहि नहि, बहुत कुछ बाजि रहली हन। हमरा से रहू सावधान। कहलहुँ कि बुझलहुँ कि नहि? अहाँके बहिनके कए गो टांग यऽ? देखियौ देखियौ देखियौ, ई कोन बात अहाँ पूछि रहल छी? ई कोन बात अहाँ पूछि रहल छियै? आँय, ई कोनो बात पूछे वाला भेलै?